लड़का के कपार जरल है जे तोरा से बियाह होतै। पूरा धान कटा गेलै। ओह वाह, चोट लागे आ। बुढ़िया के टेंशन भेलै गाइज, सेट पर एहि बाजी तरकारी नहीं है ताहि दुआरे। देखियो गाइज, ई हमरा औरी पकड़ने है, ल जाय है हमरा। ई देखियो छीट छाटि के केहन कऽ देलकै, कते तक बदमाश है ई। देखियो गाइस, ठंडी बढ़ गया रे, ठंडी बढ़ गया। दीभा गुड मॉर्निंग। ठंडू ठंडू लागू दीभा के, दूध पियेंगे मम्मी, दूध पियेंगे। ले लो, ले ना, ले ना, ले जाइ छै केला, ले ना, ले। अपने पीते हमर बेटी। देखी गे, गिरा दिया रे। ले धोइ ले छै तो महा बदमाश रहै छै, गिरा देलकै मम्मी। बहुते बदमाश है, बहुत बदमाश। कतऽ जेबै कतऽ? देखियौ गाइस, ई हमरा औरी पकड़ने है, लऽ जाइ है हमरा। कतऽ कतऽ कतऽ? कहे चल सीधा। चले चलो, चले चलो। ए घुमंती घुमंती जा, हम कहे ला बिसरि गेली। गाइस, तऽ रातिमे हमर ससुरजी सेहो आयल छलै हमर जैदीके पुगाबऽ ला। स्कूल ओकर खुलि गेल छलै ताहि दुआरे, तऽ ओकरे जरे घूमऽ चलि गेलै दीभा। गाइस, दीभा गेलै अपन दादा जरे घूमऽ। हमरा जरे घूमि लेलकै, ताहिके बाद दादा जरे घूमऽ गेलै। आब जाइ छी, दीवाके खिचड़ी तैयार हइ, गरम एकदम, ओकरा सेराबऽ जाइ छी कनिका, ताहिके बाद खिया देबै। अखन छुट्टी है, अखन शूटिंग नहि है गाइस, कैलाकि प्रोग्राम सब अभी चलै है, तऽ हमर कोनो कामे नहि है। काम तऽ है, मम्मीके अस्पताल लऽ जाइके है कनि चचावला, मम्मीके तबियत खराब छलै ताहि दुआरे। ओ my God, आओर हमरा कनि फेसियल कराबऽ सेहो जाइके है। 2.5 महीना भऽ गेलै फेसियल केला। देखियौ ने गाइस, मुँहके पिम्पल निकलल है, देखलियै पिम्पल? एकटा ओतऽ निकलि गेलै, एकटा ओतऽ निकलि गेलै पिम्पल। जाय पड़तै गाइस, आइ जेबै हम फेसियल कराबऽ। आइ चल, ए चल, चल ले। बदमाश सीढ़ी चढ़ै छलै गाइस, कहू बदमाश। ओके गाइस, तऽ मम्मीके क्लिनिक लऽ अयली हम जचावला, आओर ई लैबके टेस्ट छलै, तऽ लैबमे चलि एली। आओर दीवाके देखियौ, कते घूमैए तऽ कते खेलै हइ। तऽ गाइस, पार्लरके प्लान कैंसिल कयलक अरुण, शूटिंग राखि देलकै, तऽ हमरा दूटा काममे से एकेटा काम करऽके छलै, तऽ मम्मीएके लऽ कऽ अयली हम जचाबऽ। ए डिबिया, देखिए ने, जिसकावे जिसकावे छी आय। ए मेरो ब्लॉगको च्यानल चल्छ नि? धेरै। ओ वाह, चोट लाग्यो आ। हमर बच्चाके कते जोरसँ चोट लागि गेलै गाइस, की कहू। तऽ मम्मीके जचा के चलि गेली हम शूटिंग सेट पर। अगरबत्ती लेकर बैसे है हम पूजा करने के लिए। ओहि कात के गाँव चक्कर में एहि बेर सेट पर सुन छै, कोनो तरकारी नहि। बुढ़िया के टेंशन भेलै गाइस, सेट पर एहि बाजी तरकारी नहि है ताहि दुआरे। भोरे भोरे उठली या गोबर करसी कैली या तब बोरी रोपली या, भिंडी रोपली या, करैला रोपली या, साग छिटली या, मुरई छिटली या। अखनी धनिया आ पालक बाग करै छी। 4 बाजी बाग के लिए चोरा चोरा कऽ दोगमे। जखने चोरा कऽ करियै तऽ उनटि कऽ नहि जइयै ताकऽ जे भऽ जेतै। कीड़ा आबै पूरे खा कऽ बैठ जाय ओहो चोरा कऽ। तऽ चोरा कऽ चोरी वाला चीज रहै से कहू ने। आ ताहि दुआरे देखा देखा कऽ करू ने। नहि, हम सोचलियै कि चोरा कऽ हेतै ने, ककरो पता नहि रहतै, एके बेर काटऽ दिनमे देखतै तऽ खुशी हेतै सब। अहाँके नाम लेतै ने। कहू, ई आदमी एहने है, नाम ला कुछो करो तैयार रहै। अखन असगर करबै नहि लबा। गाइस देखियौ, हमरा सबके धान कटा गेलै। देखियौ देखियौ, ई धान कटा गेलै। देखियौ, पूरा धान कटा गेलै। ई तऽ बासमती हेतै, ई कनि टाइम लगतै। ई बासमती कनि लेटसँ कटेतै, ताहि दुआरे छोड़ि देलियै। ओहू साइडके देखै छी, पूरा धान कटा गेलै पूरा। ओहि साइडके ओतऽ पूरा धान कटा गेलै। या धनिया आ पालक बाग करे एतऽ। आ ई आलू है गाइस, आलू रोपा गेलै, अहाँ सबके देखेने छलियै हम। देखियौ, साग है नहि नहि, एहि बाजी नहि भेलै कुछो। ए कैमरामैन, कितना लेट करते हो, कितना लेट करते हो? बस। शूटिंग सेट पर, शूटिंग स्पॉट पर। अगरबत्ती जरा के हम वैसे है। कुर्सी लागी। हाँ। ये हम बात करे छुरी दादी। ए भगवान, हमने काट ये सब पूजा करे है। कहू तऽ, कलकै हगना आय हैग हैग कऽ आ कनिका देरी केलकै तऽ उहुं, उहुं, मेहनत हमर कहे। कहू तऽ। देखियौ, एते बूढ़ भऽ कऽ जे ई करै छी। हगना तऽ है नहि भेल। साथी सब, तऽ लेटसँ शूटिंग स्टार्ट कैली और स्टार्ट करैसँ पहिले पूजा कऽ लेली कैमराके। आ भोरे भोरे जे मतलब शूटिंग शुरू करै छी तऽ मन्दिरोके पूजा करै छी, तुलसी मंठके पूजा करै छी, तुलसी मोठके पूजा करै छी आओर दिन भऽ जाइ हइ तऽ बस कैमराके मात्रे पूजा करै छी। तऽ सब दिन हमसब पूजा कऽ कऽ मात्रे शूटिंग स्टार्ट करै छी। अहाँ सब तऽ देखबे करै छियै। गलती सलती सब गलती माफी माफी माँगि लै छी आओर हँसी मजाक करिते करिते शूटिंग करै छी गाइज। तऽ आइ लेटसँ अयली तऽ लेटसँ खानो बनलै। सब गोरा भोरे नाश्ता कयने छली आओर खाना अखन बनै छलै। गाइस देखियौ, अभी हमरा सबके आइ खाना बनि रहल है करेला, करेलाके भुजिया। देखै छियै, करेलाके भुजिया बनबै छी आइ। दालि भात, करेलाके भुजिया आओर बारीके साग। साग बनि रहल है, एकदम हेल्दी खाना। काल्हिओ साग खेने छलियै, काल्हि सरसोके साग खेने छलियै, कीन कऽ लेने छलियै। आओर एहि साइड शूटिंग कतऽ गेलै? ओहि साइड शूटिंग होइए गाइस। मर जाता साई, टन दबार मर जाता। बैठ खो की बैठी साई ने जिंदा रहता, तोरे बच्चर गिरता। बुढ़िया गई, पागल से दिमाग नहीं है। कथी ला? गई दिया गई माई, 2 दिन ला नहिरा के चल गेली। ये बुढ़िया तो हमरा कहा जइतो। बियाह लागे, हमर बियाह भऽ जेतै तै लगार पड़ियो। कैला होतो बियाह? कोनो लड़का के कपार जरल है जे तोरा से बियाह होते? आँय, जे लड़का बियाह कर ओकर तऽ नसीब जरि जतै, ओकर तऽ कपार फूटि जतै। कपार फुटिया कहीं के, बियाह लए कतऽ मरैया रखटैया। आँय, कतौ बुढ़बा ठेरबा नहि भेटैया? आँय, करा दियौ ने कुमार ठेलिया के। एबे नहि करे आ अबै तऽ पसिन्ने नहि करे कोइ। सबसँ नीमन। देखियौ देखियौ गाइस, देखियौ एकर बदमाशी। दीभा, आय बदमाश। साग खाइ है। देखियौ, सरसोके साग हम बाजारमे से कीन के लैली। ई देखियौ, छीट छाटि कऽ केहन कऽ देलकै। कते तक बदमाश है ई देखियौ। आ अहाँ सब कहैत रहै छी कि केना आगि उठबै छी, दीवा एते समझदार है, एते सोझ है, बदमाश नहि है। देखलियै कते बदमाश है से।